para रे ललबा, तोरा पोखरिमे हेलय अबै छौ? हमरा नहि हेलल तेलल अबैया। ओरे माय, तोरा बराबर कुत्तो हेल लै छै। चारो शिबुआ, तोरा हेलल अबै छौ? तहन तोरा आ कुत्ता मे अंतर की रहि गेलै रो शिबुआ? रे बेटा, देखबे की कऽ लेबही रे बेटा? आय भोरे भोरे अलुआ उसनल खा के आयल छियै, तोड़ि देबो। की रो बौआ, लड़बही? आइ हमहूँ भोरे भोरे आलू चटनी आ भात खा के आयल छियै, फोड़ि देबो। आय फरियाइए लै छी। आबि जो, आबि जो, फरिया देबै। ऐं रौ, तू सब मारामारी करै छी रौ? नहि नहि, कबड्डी खेलाइ छियै। देखै नहि छक, मारि करै छियै। आबि कऽ जल्दी छोड़ाबऽ, ई शिबुआ हमरा मारि कऽ देह हाथ तोड़ि देलक हन। छोड़ि दही शिबुआ, छोड़ि दही। तू सब की मारि करै छला? मारि तऽ हमर बाबा सब करै छलखिन। घर से जे ग्रास निकालै छलखिन तऽ लोकके देखते बाँस चलि जाइ छलै। हँ रौ भाय, एकर बाबा एक दिन हमरा तत्त मारि मारने रह जे पूछ नहि। से किया रौ? एकर बाबा के लतामा गाछ आ हमर लतामा गाछ सटले रहे, तऽ हम अपन लतामा गाछ पर चढ़ि के लताम तोड़ै छलहुँ। एकर बाबा के भेलै कि जे हम हिनकर लतामा गाछ पर चढ़ि के लताम तोड़ै छी। गाछे पर चढ़ि कऽ हमरा थुरि थाड़ि देलथि। बाद मे पता चललै जे ओ लतामा गाछ हमरे छलै, तैयो हमरा फोड़ि फाड़ि देलथि। बाद मे कहै छलथि हमरा जे बजता ने राव जे तोहर गाछ छौ। बात तऽ सहिए कहलखुन। तू बजती ने, कक्का, ई हमरे गाछ छल। बजतियै ताहिसँ पहिलैये मुँह चापि देने छलथि लताम कोचि कऽ। कहै छलथि, आब ले खो लताम। एह, तोहर बाबा की मारि करै छलखुन? भाड़ा ते चलबै छलखिन हमर बाबा। एक 100 मीटर दूरसँ भाड़ा गैंच दै छलखिन। हँ रौ भाय, एक बेर थलही पोखरिमे 8 किलो के बुआरी छलै। आठो मलहा बुते ओ बुआरी पकड़ल नहि भेल रहै। ताहिके बाद एकर बाबा एलै अपन गथुआ भाला लए कऽ, तेहन के भाला चलेलखिन जे बुआरी तऽ कूदि कऽ भागि गेलै, ओहिमे आठू मलहे गथा गेलै। अरे भाय, और कौन? ताहिके बाद की सब भेलै रौ? और की हेतै? ओ आठू मलाह के कनिया के हम बाबा के घर में शरण देबऽ पड़लै। अरे रिंकिया के पापा ही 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 हंस देल। रिंकिया के पापा ही ही। सटले रहै तऽ हम अपन लतामा गाछ पर चढ़ि कऽ लीची तोड़ै छलहुँ।